गया के कते भारी ही गई होते होते जाइ छै कतऽ से बड़े जोर पेशाब लागल है। गदिया गदिया एकरा कतऽ धऽ दियै। गदिया गदिया कतौ ककरो नहि देखै छियै, कतऽ ककरा जिम्मा पर हम सामान धऽ दियै। सामान धऽ दितियै तब ने जैती पेशाब करऽ ला। गदिया गदिया पेशाब लागल है गे गे माय गे माय। आगा बाजी गाड़ी लऽ कऽ अबै तब सामान लऽ जेबै। हौ हौ काका, हौ काका, आय ओ बड़ जोर है पेशाब ला, कनि हम सामान धऽ दै छियै, कनिका काल देखैत रहम पेशाब कऽ के अबै छी लऽ। हे सुन ना, कनि कहै छै हम एहि गाँव के नहि छी की, हम तऽ बटोही आदमी जा रहल छी, कनि समझी लऽ। कोनो बात नहि, कनि काल धऽ दै छियै। नहि अहाँके लेट लागत तऽ हम फेर चलि जेबै तऽ फेर सामान नहि तुरन्ते आबि जेबै, गोर लगै छियै। हे 5 मिनट करबै आ सीधे चलि अयबै, हमर सामान के देखैत रह। अच्छा हेतै, सामान के देखैत रह। कथी चाहो बड़ी भारी? धान है, धान धान है। हाँ। अच्छा हेतै। एखन का देखा के दिया दिया के छिलमिला गेली। ए जल्दी अबिहा, हम हमरा जाय के या। मर कथी अब बाप कहलकै धान छै, एना कथी धान? अब बाप कतऽ फसा? अब बाप कहलकै धान के बोरा है, धान के बोरा एना नहि होइ छै। बाप कथी है एहिमे समझ में नहि। हाँ बुझाइए धान के बोरा नहि बान्हल छलै निमन से, ताहि दुआरे एना होइ छै। लेकिन बाप भूत है कि की है? अब केना करबै? हो बाप कथी है एहिमे? देखिए बोरा में कथी है? हमर बोरा लै छियै। एक आदमी आयल हमरा कहलकै धान के बोरा देह में राखने रहू, देखू कहि के देली। ये कथी है? हमरा डराबै छी अहाँ? आय हम अपने परेशान छी भोरे से, हमरा आदमी हरा गेलै एकरा। के बुआ सुन ना, कथी है? एक आदमी एलै हमरा कहलकै बाबा कनि हमर धान के बोरा है देखाउ, हम आबै छियै। ई धान है, ई धान हमरा नहि बुझाय, ई कोनो कुत्ता तुत्ता। हमरा तऽ डरो लगैया कुत्ता जकाँ बजै ने। भाइ गै, ओ के छौ? के भाइ गै माय, बाप काका, काका तू कतऽ फंसा देला हमरा? के भाइ गै माय, ई तऽ हमर आदमी है। हाय मर गेलियो। के माय के माय, के बानल करे तोरा? खोल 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 खोल। माय गे, बोरा में उतार के क्या फसल के तोरा? हमरा अपने ना पता है। ई बुढ़वा लछल है यार। हां हां बुढ़वा तो हे हमरा विश्वास कर, बूढ़ हम बूढ़ भेलियै, झूठ बजबाउ हमरा? एक आदमी, एक आदमी ए बाबा चोरी करी छै, बुढ़वा के बच्चा चोरी करी तू। रो हम नहीं छी बुआ, रो रवि एक आदमी आयल छल हमरा, एक आदमी छी बुआ चोरे ले बच्चा चोर गांव में। के छ तू? रुक, के छ तू? के छ? के छ? के छ? हम सब्जी जा रहल तनी, सब्जी आर बुझली नहीं ते को आदमी एले हमरा कहलकै बोरा के देखा, त हम बोरा देखै। झूठ बाजी छ, झूठ बाजी छ, बच्चा चोर छ, कहियो नहीं गांव में तोरा देखने छलियो। बच्चा चोर कहीं का। पुलिस को फोन कर दे रे, चल तो पुलिस ला। बच्चा चोर कहीं का, तोर नाती पोता नहीं है, आय दोसर के बच्चा के चोरी करे छ। तोरा बेटा बेटी नहीं होते? अरे हम नहीं चलिए बाबा, तू बातें भी बात करे जा हमरा। चल तो पुलिस के बजे नहीं आबै चल तो। तोर चप्पल का हो? चप्पल वाला था। बुढ़वा के हमरा मार के याद लग कोन घास सार ककर जाल हम मार खा लेलिए बाबू। ई सार हमरा मार के याद लग बुढ़ारी में दे तोड़ देलो बाबू। आब दियो ई सार त एते ने धान ले ले एकरा हम देखाबै छियै। आई हो गदैया आई बुढ़बा है तोरा कहने छलिया हौ काका बाबा कनि हमरा सामान के देखा ई धान के कता बेच देला हँ दिमाग नहीं छ तोरा। एक बोरिया धान छलिया लाखों रुपया दीते धान के कीमती धान छलिया हँ कोन ढंग के आदमी छ तो हमर सामान के की केला लाबा हमर धान एक बोरिया धान छल। अरे सार जब तोरा बुझल छलै में तू ककर कहाँ बच्चा चोरेला त हमरा कहता न कहला हमर बपोटी के धान है आ तोरा कारण से हमर गतर गतर ढील कर नहीं लेबा नहीं नहीं लेबा सामान सामान तोरा तरबो जमा जमा हम के मार गली से तकर बदला हम तरबो माफी माफी चाची माफी माफी ता जाओ हम बाबा मैं तोरा हमरा त बुढ़ारी में मार जमा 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 दया गा दया गा दया ए गा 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 नहीं लेबे धान धान कुछो नहीं लेबे गए गमा गमा मार कली कहियो ले कहि वाला तोरा हम तरबो बच्चा त चोरी करी छ करी छ आदमी खुनिया खानदान के छ के कोन खुनिया खानदान के छ आय दादारी मरला मन ने भरलौ तोरा हम कहे चलियो तू बोर पे बिसा अरे पकड़ना रे कथि होला एते चोरी करी छ सीना चोरी करी छ आय बुरबा ए तनी कम बात बुझला कि नहीं यहाँ तोरा बच्चा के पकड़ के लदा चलो बुझला कि नहीं अब वह हमरा बोरा देने चलो कथि निशानी है से हम तोरा लंग धलिया है रौनी सारी हमरा रास्ता द जाय छलिया त हमरा ई कथि कहै छलै मगिया टाइप के हमरा पैसा लागल छलै हम सुनलिए हे हम नहीं छलिया हम नहीं छलिया चलो हमरा आबो जा विश्वास कर लोग सब ककरा कहियो दुखबा तू तू चोरेले हमर देव के तू चोरेले चोरेलिए ना गदे गदे देखा में चोर कहि तू चोरेले तू चोरेले अच्छा कहि ना माने रो मार देखी देखी कहि हो पुलिस पे गदे गदे गमाई गमाई गदे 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 गमाई गमाई एक रात है गमाई गए गमार दल को गए गमाई गए हट गली गया के बात तू कैला चोरेल है बच्चा देखा में बड़ सुंदर ढुनमुन चलैया कहलिया ल जाके खेलैती घरे घरे। अरे शर्मा अरे चटा तोरा देखाइए के चलो खेलाइए के तो ल जता हमरा मार किया के देखे सुन ना हो ओकरा हम ल जाय छलिया कुछो नहीं करतियै ओकरा अपन हीरो बनबला ल जाय छलिया हीरो नाचने हम जाय छियै ना त कोई ने पसिन करैयै त कहलियै छोटकी बाछड़ा के ल जेबै देखते सुंदर है त हमर जोड़ी कायम भ जतै। अपना चोरी का चोरी का अरे जोड़ी के चक्कर में चोरी कर रे पुलिस में ला जाय तू तोरा बहन केस देबो हमरा मारला तोरा बके देबो गोर गोर लाई छी काका हम माफ कर नाच में ल गोर लगवा की अब हमरा क्या दिन बाबा से रास्ता नहीं हो किछ नहीं कर तू काई का घर अपना जाती है ना तुम चोरी के कर उठा जमाई जमाई गई उठा जमाई जमाई उठा चल जमाई जमाई छोड़ देना गई छोड़ देना गई गमाई गमाई मार के ध देलक थौआ क देलक जाइ छी मलहम लगाब आइयो डेढ़ सौ बाप।